अहाँके मर्जी से हम करही वाला छलियै। ठीक छै, अच्छा छै जे चोरा के नहि केले है ना, हमरा सब असलियत सामने आबि गेल और हम अपने से करवा रहल छी। दिले टिकावा से होरी हम तेजब, से होरी हम तेजब। तऽ की कहते कि इएह गाँवमे आबिके अपना सासे पर डोरा डाले है, डरो लगे है। मेहमान आइ तऽ यहाँ छियै। इंतजार पहिले से कऽ रहल छी। अहाँके कहली छल कि अहाँके बेटी अखन घरेमे है, हम बाहरा जाइ छी, तब लेट कहाँ कऽ देलियै? लेट भऽ जाइ छै, आब देखैत दुखैत आबे पड़ै छै ने कि कोनो देख नहि लेबै की। से एहि टाइममे कोइ देखे है? आइ तक देखलकै है? अङ्गनामे हमरा मन होइत रहैए अहाँसँ गप सड़का करैके, लेकिन की करू। नहि नहि, अङ्गनामे बेटी रहै भूलो छियै से हमर। देखै छियै अहाँ कनि कनि केओ मटकी दै छै तऽ हम इधर खाय लगै छियै, चाहे कुछ करऽ लगै छियै तऽ वहाँ न डर होइत रहै छै कि कहीं डर हमर होबे बेटी बुझि नहि जाय। बहुत बड़का बात भऽ जेतै, लेकिन डरेके कोइ बात नहि। जब अहाँ हमरा पसन्द छी तऽ हमरा दोसरासँ की लेना देना? वएह ने। हमरा सोचल एक कि दू बेर हमर बेटी कहबो केलकै कि माय आब हम चलि जेबै, तऽ हम कहलियै कि बेटी यदि हमर जेतै तऽ पाछाँ पाछाँ तऽ अहूँ ने चलि जेबै, तऽ हम केना रहबै? हम ओहिमे इनकारि देबै, हम कहबै अभी जेबे नहि करब, हियाँ रहब, इएह बहाने मिलतो जुलतो। कोनो दिक्कत नहि छै, जब हम अहाँ राजी छियै तऽ आबऽवला समयमे एकदमसँ की करबै, ढिंढोरे पीटै देबै। कोइ बात नहि। की कोइ बात नहि। ये अहाँके बेटीसँ ज्यादा हम अहाँसँ प्रेम करै छी, आ अहाँ खातिर हम कुछ कऽ सकै छी। ओ तऽ हमरा बुझल छै कि हमरा बेटीसँ अहाँ एको पाइ प्रेम नहि करै छी। की की कहू केना कहू? कहैके तऽ बहुते कुछ कह मन। बड़ा मुश्किल से टाइम निकाल के तब छी। देखियौ, एकेटा अंगनामे हम दुनू रहै अरे, तऽ छियै। ओकरा काम अधिकार दामाद साउस दुनू रहै छियै, लेकिन बेटाके समय नहि भेटै छै। हमर हमर बेटी जे छै ने, अङ्गनो घर ककरो नहि जाइ छै। कहीं जँ आओर ओतबा देरमे अगर भेँट कऽ एहन लेतियै। दिमाग लगैती कि जेना अहाँके बेटी कतौ आओर चलि लेकिन जेतै कहलियै तऽ कते अच्छा ई सब रहितै। कते दिन एना चलतै? कते किछु ने किछु निदान तऽ करऽ पड़तै ने। करबै, निदान करबै, लेकिन अखन चलऽ दियौ एनाहिते। आब एकाएक आब गाँवो समाज है अहाँके। हँ। आँय, से हमर गाँव तऽ हमर गाँव समाज तऽ नहि है, लेकिन हम एहन बना के अभी रखै लए चाहै छियै कि कोइ बुझै नहि, आ जे होतै आगे बात देखल जेतै। हूँ, आगा के तऽ आगा सोचल जेतै, लेकिन सोचऽ तऽ पड़तै। सोचे पड़तै। की हूँ। कियाकि अहाँ बिना हम नहि रह सकै छी, हमरा बिना अहाँ नहि रह सकै छी। की हमरा तऽ घर पर जे रहै छै अहाँके ओतऽ एहन नहि भऽ सकै छै कि यदि हमर बेटी कहतै कि जे हम चलि जेबौ अपना सासुर, तऽ अहाँ कहबै कि मायोके लेके चल? नहि, एना भऽ सकैए, लेकिन नीक नहि लगतै। ओतऽ भेँट नहि कऽ हँ, सकै छी हम। भेँट नहि बुझै करबै आ बहुत रंगके बात लेकिन भऽ जनै छी सकैए। अहाँके नहि देखै छी तऽ हमरा ने चैन नहि भेटैत रहैए। आ हमरा हमरा खुद नहि मोन तऽ करै रातिके अहाँके बेटी लगसँ उठिके अहाँ लग चलि जाउ, लेकिन हमरो की एना करू? होइत रहैए। कहीं बुझि गेलै तऽ बहुत बड़का बवाल भऽ सकै। से तऽ ठीके कहलियै। देखिए, आइ कोशिश करब हम कि रातिमे आबैके, बुझलियै? तऽ अयबे करब। हँ, एहि रूममे अहाँ जे सुतै छियै तऽ ओकरा ओन्ने सुता देबै। आइ हम एहिठाम से। दूरा पर सुतब, दूरा पर वाला कोठली में अहाँ चलि। अति उत्तम, कोइ नहि बुझतै। बुझबे नहि हँ करतै। आ छौड़ीके कहि देबै, जाइ छी ऑर्केस्ट्रा देखे। आज संजोग से ऑर्केस्ट्रो है। हैं, हाँ, झूठो ऑर्केस्ट्रा बहाना लगा। देखे की जाए? आ नहि अहाँके हम अपने ऑर्केस्ट्रा देखायब। आ सुनू, ऑर्केस्ट्रा से एगो भरपूर आओर मजा आइडिया। देब। नहि तऽ हम ही ओकरा ऑर्केस्ट्रा देखे ला पठा देबै, हम चलि आयब घरे, से नहि होतै? इहो भऽ सकै छै। वएह एरिया ठीक रहतै। ठीक छै, तऽ शाममे भेटै छी फुर्सतमे की। ठीक है, अहाँ पहिले जाउ घर, हम बादमे आबै छी। ठीक है? ठीक छै। जाउ। चारू दूल्हा में बड़का कमाल सखिया, चारू दूल्हा में बड़का की करै छै? कमाल। आँय? मेहमान कहाँ गेलखुन? गेमे अभी स्वर निकालि कऽ कतऽ चलि जाइ छथिन, हम की जाने गेली। जानिते तऽ छी, एक बेर हम बजै छियै तऽ केना हमरा से लड़ऽ लागै छै, गारि बात दिअ लागै। आगे तऽ नाश्ता पानी करै छै कि नहि? चाय दिलियै बना कऽ, तोरा नहि कहलियै तखनी मैं पी लेते जइहे, तऽ तोहो निकलि गेली। हमरा ओहो एकटा निकलि काज गेली। छलैए, ताहि दुआरे चलि गेल छलियै। अच्छा, कहलियै कि जे तऽ चल नाश्ता बना देलू, खा लीहे, पता आबे नहि दही कतऽ ने मेहमान के, तऽ सब आदमी साथे साथे करब। की? सब आदमी फेर ओ केना आब घरमे मेहमान पहिले नाश्ता पानी नहि करथिन आ हम तू कऽ लेबै तऽ केहन लगतै? या चलि की बात चलि रहल है? जेबै कतऽ? घूमे ला गेल रहियै चौक चौराहा, कनि चलि जाइ छियै। हम नहि लगै भिनसरके मन तऽ खाना बनि गेलै? कम से कम हँ, मानि कऽ नाश्ता चलू। बनेने छी। की कहै छी अहाँ? हम कथी कहब, मैं खोजैत रहैए जे कतऽ चलि जाइ छी, नहि चलै छी, गोसाइत रहै छै। हँ, तऽ आबि गेलियै ने, घूमे गेल रहियै। ओ कहली कि नाश्ता आर बनल छै तऽ खा पी लिअ ने, भरि दिन घुमबे करबै से कहू। यौ, अहाँके ई घर नहि छी, सासुरमे छी। हमरा पता है, आ ज्यादा हमरा टेंशन नहि आगे दिअ, तऽ बुझलियै ने? घूमऽ फिरऽ दही ने, सदर खान घरे में घुसल रहथिन तऽ फेर मोन न उबियाइत रहतै की ने? सासू जी, कनि खाना निकालू ने। रहने छी। जे मन बढ़ेने छी। एहिमे मन बढ़ेने वाला की बात? आ घी जमा छियै यहाँ के तऽ हम घुमबै फिरबै नहि तऽ की करियै? हरदम घर में रहियै? घूमै छै जेनाकि गाँव के बेटा रहियै। धी जमा के काम रहै छै जे घर में रहू। आहिरू है ने? ये हम तऽ तेहन अपन गाँव तेहन ई गाँव बुझै छियै की सासु? समय रहै जे धी दमाद घरे में रहै 2-2 महीना आ केकरो पतो नहि चले। वएह ने। आब ओ समय रहलै नहि, कहीं ने जैते दारू भट्ठी पर जाके अथी तारी भट्ठी पर जाके तारी। ना से तऽ नहि। खाली कहियो तारी दारू पिए हमरा आँय? ओ नेमान झगड़ा किया करै छी? नहि, अहें कहियो हम कहियो तारी दारू पिलियै हम? से तऽ बताउ नहि तऽ। देखलियै। आ ई हरदम हमरा जे डाँटैत दबाड़ैत रहै। घर में नहीं रह सकै छै यौ। एगो बात कहू, राति के अहाँके नींद लागैत रहैया, दिन होइ छै तऽ अहाँ गायब रहै छियै। कम से कम हमरा जब घर में रहै छै सुतैके- दुनू प्राणी नीक बेजाय बतियाइ छै, आगे के की केना अथी हेतै से लोक सोचै छै चुप अपना ने जिंदगी महान। लए। हम शांत छी, हम देख छियै गोसाइ छियै, लेकिन ई हरदम हमरा टेंशन दैत रहै। किया हरदम टेंशन दै छै सनी? अब हम कहाँ जो न नेमान के नाश्ता उस्ता करबही ने। निकालू न अपने, ई तऽ हरदम गोसाइले रह। बर्तन आर मजाक ले। झगड़ा नहीं कर, चलू नेमान, हम ही निकाल के दै छी, चल चल। जाओ कनी बर्तन मज। हँ हँ, हम जाइ। कखन एथिन? हमरा तऽ कुछ नहि फुराई है। हाँ। मतलब हम अहाँ घरे पे जाइ छलियै, आब एना कऽ आओर कऽ लै छियै तब अहाँ जाइ छियै। जा। ई ई मतलब हम और नहि केने चिन्हबै? छै, हम साड़ी केना कऽ पकड़ने छै। मतलब हम और नहि केने चिन्हबै? छै। जा। 10 वर्ष हो गेलै पाइ के। गाम में हमरा के नहि चिन्हते से पहिले कहब तऽ एहन बात अहाँके छै, ई भेषे बाजै भूषा में हम हमरा नहि चिन्है आबै छलै। हम बोले बाबू भाई के है के अंगूरी जी के है, ई तऽ गौर से एना ना। लोल पर हाथ दे कोन बात भेलै? एहि दुआरे अहाँ चिन्है छली गौर से। जे अच्छा। टाइम पैसा ले लए गेलियै हाँ। ओहि टाइम ई वेशभूषा नहि रहै। तऽ हमरा बुझलियै? की हम सब दिन के रहू फटले साड़ी पहनने रहू? पहिले हाँ? कर्जा खाउ के ने भरि पेट। खाय लए हाँ? नहि मना कर छी अहाँके। तऽ ने की बुझि गेलियै? हाँ। लेकिन जो अहाँके ओढ़न पेढ़न देखै छी हाँ। आ कर्जा सब सदबे बेर में हाँ। पाइए नहि है, पाइए नहि है। हिनका मने की हैं? सब दिन हम गोरा चिपरी बैठ कऽ पाथू के स्मार्टो बनू? हाँ? ए, स्मार्ट लोक- बनला से काम लोक चले? खुश कर्जा वाला होइ पहिले कर्जा छै दे है ई तब ना अहाँ चीज देख कऽ। स्मार्ट बनू आ कर्जा। कुछो करू। हैं? कर्जा। तब पाइ लऽ के जे कर्जा। कहिया लेलियन पैसा हिनकर? बाप रे बाप। आँय? ई तऽ पचौनी भऽ गेलै, अहाँ पचबै वाला आदमी भऽ गेलियै। पचौनी भऽ गेलै? तब? पचौनी पैसा- दवाई होइ छै। हैं? हम नहि पचौनी छै, एहन बात नहि पचौनी बाजल नहि छी, पाइ पचौनी नहि भेलियै अहाँ। तखन फेर? तखन फेर की अहाँ कहै छी हम नहि जानै छी कहिया लेलियै? ई कोन बात तरीका भेल अहाँके? सही में याद पार दथुन, हम भूलि हे गेल छियै। भगवान, अहाँके 2020 में हमरा से पाइ लेलहुँ अहाँके कोरोना टाइम में। 2020 में, अखन 26 चलै छै। 26 चलै, 6 वर्ष वाला लगभग अहाँके पैसा के अहाँ भूलि गेलियै। अच्छा। हैं? ओ हाँ, ओ वाला, हाँ, कहथुन। हाँ, की आब कहै छथिन? कहथुन। पैसा दियौ, पैसा घर पे जाइ छलियै अहाँके। पैसा अभी नहि। हाँ, तऽ घर पर जाइ छलखिन तऽ घर पर हम नहि छलियै, हम नैहर चलि गेल छलियै। हमरा बहिन के शादी छलै ने, हाँ। ताहिमे चलि गेल छलियै। तऽ कतऽसँ भेटबनि से कहत पहिले। अखन कनी देर मे एलियै हन ताहि सजल धजल छियै तऽ ई तऽ दोसरे बात सब बाजऽ लगै एहि छथिन, दुआरे तऽ हमरा तऽ बाजलहुँ। सुनि कऽ आश्चर्य लागैया। एहि दुआरे बाजलहुँ कि ओढ़े पहिरे में तऽ सब व्यवस्था अहाँ कऽ लै छियै, हाँ। लेकिन पाइ वाला के पाइ नहि दै छियै। तऽ एगो चीज कहत, हिनकर कनिया दोसर के रुपैआ लै छनि, ई दोसर के रुपैआ किया लै लेतै छथिन। रुपैआ? रुपैआ वाला अपने छी, हम किया लेबै दोसर के रुपैआ? हम दोसर के लै दै छियै, छथिन? एक दिन मदद एहन करै छियै दोसर। भगवान जे दिन खाइत रात रखैत रात खाइत दिन, अखन की तऽ कहै भगवान छै? सब दिन घमंड एके रंग नहि करै देखाबै है। छथिन, सुनू नहि, घमंड नहि देखबै छियै। तखन? भगवान सबके दिन बदले है, ठीक है। रावण के घमंड तऽ रहबे नहि केलै आ मनुखक घमंड कोन घमंड ओते अम्मा छै? मायके खिस्सा हम नहि जानै छी। हमरा पैसा कखन देब से बोलू। पैसा अभी हाँ। नहि छै। अभी बताउ, क्या साल भऽ गेलै? 2 महीना में पैसा देबन, अभी नहीं देबन। एक बेर डेट लै छियन। नाता पर जायब हमरा। लेकिन तऽ अभी नहीं छै, नाता पुरलत, नाता नहीं मानल जाइ है ककरो। मतलब हम आ दोसर से तखन कर्जा पैसा लियै? देबन, नाता अभी पुरला नहीं कर्जा देबन, लियै? बुझलखिन? हमर पैसा उचित पैसा दिअ ने। अखन नहि छै हे, तऽ कहाँ अहाँ से से भीख दिअ? मांगै छी? ए, फेक। हट, भीख मांगै पैसा छी, देब कि भीख नहि मांगै छी, देब? फालतू बात नहि बाजऽ कर। धीरे धीरे पूर्णमा बजै छी से तऽ जे काली है से बिल्ली जकाँ हरदम रास्ता अस्थिर। कटै, ए, ना काली ओ ना, बिल्ली ई हमरा जकाँ एक्टिंग कऽ कऽ देखबैया, पैसा कबड्डी दैमे करैया। सब ओढ़ै पहिरै में कला लाजे आदमी न होय, अहाँके अहाँके पैसा देबै लाज होय। यार, हमर दिमाग नहि खराब ए, है, लाज दिमाग तऽ अहाँके नहि होइया जे हमरा टोकै छी। लाज दू तऽ अहाँके? अहाँके नहि टोकै छोड़ि दू अहाँके पैसा? हमरा हैत, हम अपने दऽ आयब। हैत तऽ कहिया हैत? कहिया हैत? कए वर्ष कहिया भऽ गेल? हैत? 2020 में? आब 20 क्या में क्या साल भऽ छै? गेलै? 30 में दऽ आयब। 30 में दऽ आयब। 30 में तऽ दुनिया जेतै। खत्म भऽ जेतै 32 में। तऽ खतम कहिया अहाँ भऽ देबै जेतै, पाइ? तैयो पाइ दऽ कऽ अहाँके जायब। एहनो के भेलै? पैसा बुझलियै? दे चुरा भाषण कर। भाषण करैया खाली आ बेसी जाउ। करब तऽ एते के पैसा लेलियै से देबे नहि केलियै, अहाँके कहाँ से दऽ ए, देब? से छोड़ू ना, कहू। सीधा हमसे घिने निकले ना, टेढ़ करे पर है। तुरंत निकाल लाब अहाँ से। तुरंत। सीधे छपाइत देबै, जादा आबि रहल छी। छै मजा आबे ससुराल में, खूब आनंद भेट रहल। यो मेहमान जी। की हाल कतऽ चाल? जाइ छियै गाना गाबिते? अरे घूमे जा रहल छियै। कहाँ चलली? हम जा रहल छी खेती। हाँ तऽ की हमरा टोकि देली, कोनो बात? हाँ, बात है तब टोकलू है अहाँके। कहू ने। अरे मेहमान जी, ई गाँवमे अहाँ ठीक करै छियै आँय? गाँव में ई ठीक सब जे करै छियै। चाल ठीक करै छियै? हम कथी केलियै अहाँके? अहाँ जे साउस जर चक्कर जे चलि रहल है, ठीक करै छियै अहाँ? पागल भऽ गेलियै, गाँवमे पागल भऽ बदनामी गेलियै। नहि करू, आँय? गाँवके खराब नहि करू। जे होने से ओ बाजै छै। बताउ तऽ, कहाँ सास आ कहाँ दामाद। हैं? हाँ तऽ जे नहि देखलक है ना ओकरा कहबै। ए तऽ के कथी देखल के रे झूठ हाँ, हम फूस अफवाह देखलहुँ, उड़बै छै हैं? ककरो कहियो तऽ एहन बात है तऽ की कहतै? हाँ तऽ पूरा शरम से गाँवमे तऽ ढिंढोरा ओहन पिटबे बात करब पर तऽ ना। मुड़ी गायत के लोग के मरि जेबाक चाही, बुझलियै कि नहि? अपना घर में काम नहीं है अहाँके? आँय? तऽ काम तऽ हेबे है, बुझलियै। 6 महीना से बैठल छी आ जाय नहीं छी घरे, हैं? ओ तऽ आब ई कहियो ना कि अहाँ सबके खराब लगा के हम 6 महीना खराब से जे किया? ससुराल खराब में तऽ छी। पूरा गाँव कहि रहल आँय? छी अहाँ। है गाँव के की खराब कर रहल छियै? कह कह नहीं रहल छियै। गाँव घर के माने- सार छी तऽ हमरो सारे भेली, बुझलियै कि? यौ सार छी तऽ मजाक करे के एगो हद होइ है, बुझलियै कि नहि? आब जे होने से मजाक करे ई ठीक कथी बात हम नहीं माने है। मजाक करे छी ना, रियल बोल रहल छी। है रियल के की बात है? हैं? देखो बताओ तऽ जे होने से बात करे, हमरा घर वाली नहीं है, हैं? हम अपना सास से चक्कर चलायब? हाँ कोन घर वाली के अहाँ अथी दै छियै ना तऽ उहे पता चल ना। मानदान करै छियै दिमाग के घरवाली के। खराब कऽ देलक, घरवाली बताउ से झगड़ा करै छियै आ सास से प्रेम करै छियै ना? आहिरो बात हमर घर वाली है तऽ हम झगड़ा करी चाहे नहीं बोलै प्यार छी, नहीं करी, बोलै छी। ओहिसे तऽ अहाँके की जाय है? आँय? की आ जाय ई गाँव बात खराब हो जाए कह दै छियै अहाँके देखा देखी से सब करतै, सबके बेटी दमाद रहतै। हाँ तऽ रहै दियौ ने, तऽ आब जकरा मन है तकरा तकरा। तऽ अहाँ जैसन नहि, अहाँ जैसन दमाद नहि है केकरो कि यौ, सबसे कनि पर दिमाग लाइन से मारतै। ई आँय? सोचियौ कि कहाँ हमर घर वाली आ कहाँ हमर घर वाली के माय, फर्क देखियौ तऽ आ कहियो दिमाग लागि सकै है एहन? तऽ अहाँ ओकरा बेटी से बियाह केलियै कि आब अहाँ सबसे पर चक्कर चलेबै? पगला गेलियै यौ। पगला गेलियै, हाँ। ओकरा बेटी से बियाह केने छी कि हम अपना सास से बियाह पूरा केने गाँव में कहै लेल छी? गाँव में है झूठ फूस के अफवाह नहि उड़ाउ, बुझलियै ने? घर जाय जे होने से बाजै बैठल छी। छियै माने घर- बेटी के धोखा दै छियै, आँय? यौ घर जेबै, अभी काम काज नहि भेट रहल है तऽ हम अपना घर कहियौ वाली ना के लगे कि जेबै। जब बियाह कऽ लेबै ना सास ससुर तब जायब। अरे बा पगला गेलै सास जरे सास जरे केने छी। जकरा नहीं मालूम है ना ओकरा कहबै। आ के कहलक ई बात? ई हम बात पकड़ कहलक के? आँय? नेंगरा काका के खेत में नहीं देखलू है दोनों के कक्कर खेत है, कक्कर खेत रहे हम की जाने के लिए? तऽ अहाँ के देख की लेलियै? खेत माने खेत है हमर गांव के, अहाँ के की मालूम रहा? एहन बात कहियो कहबो नहि हाँ तऽ करब हाँ आइ तऽ से जब सचेत तक लिअ, हाँ बुझलियै तब कि जा नहि? छू के पूरा गांव में ढिंढोरा ए, पीट देब हम। पगला गेलियै हन की? कथी पगला गेलियै? जे होने से दमाद छी तऽ दमाद हम जाके कहली नहीं रहू। कि नहीं चक्कर है, नहीं झूठे के चक्कर है, गांव में नहीं प्रचार करब, गांव में नहीं प्रचार चक्कर है ना तऽ पता चल जायत। जाओ हाँ तऽ ठीक जाओ है, पता चल पता कतऽ रहै छै? देखै छियै खेत पर जा कऽ की भेलै। आ सुनू सुनू। हाँ भौजी बोलू। कतऽ जाइ छी से पहिले कहू, कते दिन पर ये देखलहुँ हन? गेल रहियै ओ झरकाली काकी के पुतहु नहि यऽ? अच्छा। बड़की मौगी। हाँ। तकरे लगन हमरा माय सौ दिन 500 रुपैआ लऽ गेलै, बुझलियै? ओ। आ कहलकै कि साँझ तक दऽ देब, साँझ तक। हाँ। आ से जाइ छियै तऽ धोचिया पता नहि कतऽ पत नुका लऽ लै छै कि घरमे नुका रहै छै, भेटेबे नहि करै छै। आ मेहमान बाहर ताहर नहि जाइ छथिन? आँय? की कहूँ भौजी ये, ये हम तऽ लड़ते लड़ते एक दिसन भेल छै, ई मर्दाबा परचट्टा हमर एक दिसन भेल छै, जायके नामे नहि लै छै, बुझलियै? कथी करियै, बच्चा छियै, आँय, जे ओकरा कोरामे के लऽ कऽ पहुँचा दियै कतहु कऽ। ये बौआ की कहू, एगो बात सुनलहुँ हन, बुझलियै? कहबै तऽ अहाँके खराब लागत, ताहि दुआरे हम मेहमानके कथी? बारेमे पुछलहुँ हन। कथी सुनलियै? देखियौ ई सुनलहुँ हन जे मेहमान की कहै छै अहाँके माँएसँ चक्कर चलबै छथि, बुझलियै? हमरा माँसँ? हाँ अहाँके माँसँ देखू चक्कर भौजी, मुँह चलबै सम्हारि कऽ छथि। बात करू। देखियौ मुँह हम सम्हारि सुनू कऽ ने, बात गलत करू। बात बौआ है ने? नहि कहलहुँ हन, हम मुँहे सम्हारि कऽ बाजै छी। हम एहि दुआरे हम ककरो नहि कहलियै हन, हम अहाँके कहलहुँ हन ई चीज जे अहाँ एहि चीजके पीछा करियौ। नहीं नहीं, अहाँके कहै के मतलब की छै जे आब जे हमर से एहिठाम 2-4 महीना 6 महीना साल भरि आब देखियौ, छै, रामायण तऽ भऽ हमर गेलै से शुरू। खराब भऽ गेलै। अच्छा। हमर मेहरान मे सब मात छै तऽ हमरा माय के से नहि छै तऽ हमर माय हमर से लऽ कऽ तर ऊपर सुनू, करतै। हम से नहि कहलहुँ हन जे अहाँके से के लऽ कऽ तर ऊपर हैत, लेकिन ओहि चीज के अहाँ निगाह करियौ, ओहि चीज के अहाँ देखियौ। देखू जे ओ भौजी, झूठ बजै छै कि सच बजै छै, हम तखन अहाँके अहाँ इज्जत करै करब। छी। बुझलियै? हम अहाँके इज्जत करै छी, हमहूँ एकर मतलब अहाँके नहि अहाँ इज्जत जे मन करै है से छी। कहि देबै हमरा मायके इज्जते बारेमे। कऽ कऽ ने अहाँके हम कहलहुँ वएह हन तऽ ई कहै बात, छी। से पहिले नहि, कहू। सबके मन होइ छै हमर बाप मरि गेलै ने, हमर माय रान मे समा आब भऽ गेलै सुनियौ, ने, सुनियौ तऽ हमर माय पहिले तऽ। खराब भऽ गेलै। अरे खराब हमर हम से नहि खराब भऽ कहलहुँ हन, गेलै। अहाँ केहन बात कहै छी? केहन अहाँके बात अहाँ कहै जते छी? जोर से बजै छियै तऽ लोक नहि सुनैया जे हमरा आ लोक मायके सुनि कऽ बारेमे हमर की बात कहै कहतै? छै, अहाँ एहन लोक बात सुनै किया छै। बजलियै? हम एहि दुआरे कहलहुँ हन जे पूरा गाँव हल्ला होइ छै पूरा चीजके। गाँव हल्ला छै। बुझलियै? नहि, नहि, पूरा गाँव लोक हल्ला चाहै होइ छै, लोक चाहै छै जे की हमर लोक समतिया के चाहै बेटा नहि छै? छै, से एना नहि छै। नहि होइ छै, तऽ बेटी से जाना नहि रहै छै, छै, बेटा कोन नहि। कोन लान जे चला गया करै नहि छै छै, लोक चलि जाए। तकरे लोक है ना? कहै छै, बुझलियै? हाँ। तऽ एहि दुआरे एहि चीजके अहाँ हमर माय बड देखलियै नहि, खराब, हमर सुनलियै से बड नहि, अहाँ खराब। लड़ऽ लगलियै, है, लड़ऽ बुझलियै लगलियै ने? तऽ की करब ये? तऽ की अहाँ बात ओहि चीजके विश्वास देखबै ने? नहि, से नहि, पहिले नहि, कहू ने। बतियाए वाला बात अहाँ बतिये तऽ हम बतियैतो रह। आँय, ई अहाँ केहन अफवाह हमरा आइ मायके निकालि अहाँ जे ओ से चीज जोड़ै छै? निकालि जायत तहन हमर बात सही हैत, से पहिले कहू तऽ। ए, आँय? ये हमर आइ से नहि करबे काल्हि नहि करतै, हमर निकलि माय जायत। करबे नहि करतै तऽ किया निकलतै? आब केना किया कहै छियै निकलतै? करै छै तहन ने पूरा गाम लोक बजै छै यै, से पहिले कहू ने। बगैर पदनो ना महकैत केना रहै छै लोक पूरा बजै गाँव छै? लोक के। एना नहि होइ छै। ओना, बिना देह जरैत सुनू, रहै बिना छै। पदने महकबे नहि करै छै, जब तक बदबू नहि उड़तै बदबू तऽ केना महक जेतै, से पहिले कहू हाँ, तऽ। हाँ, ये एना महकै आँय? छै, जाहि मौगी के सिया रहै छै, जाहि मर्दबा के बाउ रहै छै ने, तऽ 12 झाड़ मुइझ देखियौ, आबै छै ने, सिया तऽ बाउ से नहि होइ छै। अगर अहाँ हमर समाजमे माय गलत बाप करबै, खराब यै। अगर आँय? समाजमे गलत करबै तऽ की कहै छै लोक कहबे करत, बुझलियै? तऽ एहि दुआरे ओ गलत ए, करै छथिन। जे बीत गेलै। आइ ओहो घरे लोक मे आइ तो अथी करे छै, लोक जे सुनै छै सब दाँते उंगली कटै छै। लोक सब दोगला दोगली होइ छै, लोक जमा कुत्ता बेटा कुत्ती होइ समान छै। होइ छै, से नहि, पहिले नहि। कहू। वएह ने कहै छी जे लोक तऽ दोगला दोगली कुत्ता कुत्ती होइ छै जे दोसरा के घर दोगला निकालने दोगली फिरै छै। देखियौ एगो चीज, दोगला हँ। दोगली कुत्ता कुत्ती नहि। नहि होइ छै, बुझलियै? लोक एहि दुआरे कहैया जे ई चीज समाज पर पड़तै। बाप रे ताहिके बाप, लेल बड़का अहाँ समाज चीज पर के पड़ै छै। पीछा करियौ। आइ तक तऽ हमर माय मौगी भऽ कऽ मर्दावा सबके हाथ नहि पकड़ा देलकै। काल्हि दोसरो है करतै, ने? परसू तेसरो करतै, ताहि लऽ कऽ अहाँ पीछा केलियै हन? अहाँ देखलियै हन जे अहाँ लड़ै ये छियै? हाँ ये हम घर में रहै छियै से आइ तक एहन कोनो बाते नहि देखलियै, एहन तरह के कोनो अरे अथिये नहि घर देखलियै में हन। नहि हमर करै माय छै। बाहर में जाके खराब सुनू, भऽ गेलै। गाछी बिरछी हाँ, बात केने नहि, फिरै छै, नहि, खेत हाँ। पथार में केने फिरै छथि, बुझलियै? गाँव में जकर बहु बेटी उड़ै छै से नहि देखाइ छै कोनो देखियौ, बहु पोता गाँव में पोती के। गाँव में आँय? की लोक आ हमरा देखतै? माय के पीछे गाँव में लागल पढ़ल रहतै। करियौ, देखियौ ने अहाँ गाँव अपना पढ़ल। ओढ़ना हे ओढ़ने जाय, छी, हे मरती बुझलियै? जाय, ताहि दुआरे आँय? लोकके कहै छियै। सबके बहु जे अहाँ उड़ै खुद छै। अपने छी। मर्दाबा रहै छै, बारह सबके गो सब मर्दाबा घर घर में छै, ढुकबै लेकिन छै। ओढ़ना नहि, ओढ़नी नहि छै, कोइ एहन नहि जमरा छै, लऽ लऽ कऽ नहि कोइ नहि, फसल बाप रे छै, बाप। बुझलियै बारह गो ने? छोड़ा मर्दाबा लग जाइ छै, जमरा मर्द लऽ सबके कऽ मारनी। किया जेतै आँय? बारह टा आ छोड़ा? हमरा अपने बेटा अपने कहत, शेर छै सबके, आँय? कोइ नहि जाइ छै। हाँ, हाँ। अहाँ माय कियाकि के मर्द जमरा सबके से शेर छै तऽ फसल झाँपि छै। कऽ रखै जे छै। बेटा हमरा समान मायके होइ शेर छै, नहि छै। आ ओकरा से प्यार प्रेम करै प्यार करै चक्कर छै कान, चलाबै छै। हाँ। आँय? ओहिना देह जरैत रहतै, ओहिना सैया रहतै, देह सबके देह जरैत रहतै, सब ओहिना टाटी वाला फौती वाला सबके देह सबके जरतै। देह जरत, जी, नहि बुझलियै ने? जरतै। हमरा एहिठाम सबके जे देह हमरा मायके जरतै। सेवा करै छै दुनू प्राणी, अच्छा, तऽ बाप रे, सेवा करेज सेवा फटै पबै छै। छथिन, हाँ, सेवा करेज कऽ कऽ। फटै छनि। कहै छै एहने जगह तोरो देबो, हाँ। तोरा माइयो के देबो, बुझलियै हाँ, ने? तऽ अहाँ एहने जे घर में जगह। दैत हैत तऽ हमरा माइयो के घरमे आ नहि बेटियो दै के, छै, है ने? बुझलियै? कहि जे देलियै हमरा ने, मुँह घरमे सम्हार कऽ नहि बात दै करू, छै। मुँह सम्हार कऽ बात मुँहे करू। सम्हार कऽ बाजै सम्हार- छियै। चढ़ल मूँग तऽ बाउ भऽ गेलै। एहन होतै दमाद के बकरी चाय छकरी पर ध्यान दे पड़े। बोरा काका हो। हाँ बौआ, की हाल को? ठीक है। अरे मूँग बाउ करबे गेल छलियै, बुझली? बाउ तऽ भऽ गेलो। हाँ। बस फ्री छौ आब खेती से हम। अरे हम तोरो सबके खोजे छले। की? ई जे ललिया काकी है ओकर हाँ। दमाद देखे छै दुनू में चक्कर है हो। अरे बात वएह तऽ हम तोहो- देखलियै तऽ ओकर दमाद के कहलियै तऽ हमरे से लड़े लगलै, मारि पीट करे छलै। के? ओकर दमाद कहै कि हम सबसे करबै अथी फंसबै। अरे भलबंसी के काम हो तो सुधर जो, हमरा तऽ भेटे नहि भेलै हन, नहीं तऽ टांग हाथ छोड़ा देबो बढ़िया से। वएह तऽ कहलियै कि तू सब जाके कहू समझाउ। अरे मालूम हमरो भेलै, हमरा घरो पर गेल छलियै तऽ हमरा कहै जे नहि एहन- हम तऽ देखलियै हो, हम तऽ आँखि से आँखि से देखलियै। देखल तू? हाँ, दुनू के नैन मनटक्का करैत डांस अरे करैत। बाप रे, डांस करैत? तऽ नेंगरा काका के खेती में देखलियै। ई तऽ युग में भूर कऽ देतो रे कलुआ रे। तऽ वएह कहे लागलियै हैं? तऽ कहै कि हमरे से ले लेलक। अरे हैं? ई तऽ समाजे खराब कर, समाजे गंदा कर तब रहल। बेजाय वो अब माने घरवाली से नहीं मेल मिलाप करे आ ई सास से खाली मेल मिलाप करे हैं। बाप रे, जुल्म के सवाल है। हम तो कहली कि शायद ओन्हे तो कुछ कह है, लेकिन आब तो हमरा पूरा विश्वास भऽ गेलो हमरा। हाँ तऽ हम तू कहली तऽ। हाँ तऽ हम तऽ गवाहियो देबो, पंच एकरा पंचायत बैठावा नहीं तऽ पूरा गांव से ई तऽ घर गाँव खराब निकाला। कर दो ओकरा, एकरा की कयल जाय से बता। गांव समाज खराब होय ना। गाँव समाज खराब एकरा देखला से दोसरा दोसर के अरे। बेटी दबा देना करते। करते नहीं तऽ आब ई साला केना ई भाई जे छुछुन ना रही रे। लाली ई काकी कुटुम्बा के गला केहन चाल है से मुसमात अरे, होके केना दमाद कहाँ गले फंस साते गेलै। साल तऽ आँय? मरलो भेलै रे, बुझतियै कि बेसी दिन भेल हेतै। आँय? मुसमात होके केना दमाद से फंस गेलै। अरे एकरा ठीक है कोनो- काका, हम जाइ अच्छा, छियौ। तू जो। जाइ छियौ तऽ पूरे गांव में हम शोर कऽ ठीक है, देबै। हम देखै छियै एकरा। रहै छी अङ्गनामे तऽ हमरा ने देह थर थर कँपैत रहै। हम अङ्गना घर कऽ लै छी। देखियौ देखियौ देखियौ, अहाँ एना किया करैत रहै छी? हम तुम्हें इतना प्यार करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करेंगे, कि लोग हमें याद करेंगे। वाह वाह, बहुत नीक, बहुत नीक। लोग तऽ एहन याद करैया अहाँ दुनू के, है ना, जे हमरा रोड नहि चलऽ दैया। कहै ला की चाहै छी अहाँ? और आँय? हम तऽ ओकरासँ लड़ि लेलियै ई सोचि आब कऽ देखहक। जे हमरा सैं के बारे में और हमरा माय के बारे में कलंक चढ़ा रहल छै, लेकिन सच्चाई ज्यादा देर तक ने इंसान के नजर से छुपै नहि छै। ये अहाँ गलत सोच रहल छियै। ओनाहिते हम जे है ना सासू माँ के साथ ओनाहिते कहि रहल छलियै हंसी मजाक, बुझलियै? अहाँ गलत सोचै छियै। कियाकि अहाँके सरहोज छी ना, है ना? हंसी मजाक तऽ सरहोज के साथ होइते रहै छै। तऽ अहाँ की सोचै छियै, हम फसल छियै? आँय? माय, ओ तऽ हमर सेँ छी, अनकर जनमल छी, है ना? ओकरा तऽ हम अभी कुछ नहि कहि सकै छी, लेकिन तू तऽ माय छलही ने। तू तऽ अपना कोखिसँ हमरा जन्म देने छलही, पोसि पालि कऽ तऽ अपना हाथसँ हमरा बड़ा केने छलही। ये ज्यादा आमा अपना पति नहीं यही करना। हाथ से ना हमर मांग सजबेने रहिए ना, लेकिन हम सपनों में नहीं सोचने रहिए कि जे हमर माय एहि किरदार के निकलते। दुनिया में अगर इंसान भरोसा करे छै ने केकरो पर, तो सबसे पहला माय होइ छै, है ना, जेकर दर्जा भगवानो से ऊंचा देल गेल छै। देखी सनिचरी कब केना की भऽ गेलै हमरा बुझेबे नहि सही करै। बात कहली। लेकिन बात एते आगाँ बढ़ि गेल छै कि हम मेहमान के बिना रहिए नहीं सकै छी। आ हमहूँ एकरा बिना नहीं रह सकै छी, बुझलियै? आब जब जानिए गेलियै तऽ बुझि लिअ, हम एक पल नहि एकरा बिना अहाँके छोड़ि देब, लेकिन हम एकरा नहि छोड़ि सकै छी, बुझी बुझलियै तऽ ने? दूगो जिस्म एकटा जान बनि गेल छी हम दुनू। जब जानिए गेली दूगो जिस्म एगो जान बनि गेलै हमरा नजर के सामने, लेकिन एही घर में रहला के बावजूदो हम एते आँखि मुनि कऽ तोरा सब पर भरोसा केने रही जे हमरा पता तक नहि चललै। सही कहै छै, बिना आगि लगने धुआं नहि उठै छै ने। हम कभी सोचने भी नहीं रहिए कि जे तू दुनू मिल कऽ यहाँ तक पहुँच जेबही, गुल खिलेबी, है ना, हर सीमा हर हदे पार कर देबी। कोई बात नहीं, हमर जिंदगी तऽ नरक बने गेलै, ई बात हम दुनिया के कहियो नहीं सकै छियै। एक तरफ से छै, एक तरफ मैं छै। तोहर ठीक छै। तऽ अखनी पूरा समय बचल छौ, तू तऽ दोसरो कऽ लेबे, लेकिन हम और कहीं दोसर जगह नहीं कऽ सकै छी ने। जब तोरा करैये के रहो, जब तोरा अपन दुनिया संवारैये के रहो, तो ये बात कम से कम एक बेर हमरा कहते रहे। तोरा कहीं खोज के हम कह दितियो रहे, कम से कम हमर घर तो नहीं उजाड़ते रहे। तू एक बेर सोचते रहे प्रेम चाहे अपन जमा- जिंदगी तो तू बसा ले ले, लेकिन तोरा नजर के सामने तोरे बेटी के दुनिया उजड़ गेलो। प्रेम हम दमाद से करै छियै तऽ हम दोसर तेसर से बियाह बियाह के शौक प्रेम हमरा नहीं नहि देखल लागल। जाए कि ककरा से प्रेम हो या ककरा से की हो, लेकिन बुझलियै ना? प्रेम में एते अंधा भी नहीं होय के चाहिए जे आदमी अपन ना रिश्ता भूल जेते जे केकरा साथे हम गलत और सही कर रहल छियै। हाय दिन से ना मैं शब्द पर से भी भरोसा उठ गेले। कोई बेटी अपना माँ पर भरोसा नहीं करते, कोई बेटी अपना माँ के ऊपर अपना सह के नहीं छोड़ते, है ना। अगर माँ के भी पास रहते ना तो हमेशा वो जागरूकता भ के रहते, नहीं तो न जाने ओकरो दुनिया हमरे जता जगता उजड़ जेते। लेकिन तू गलत नहीं केले, ठीक ना? अगर एक दूसरे के तू पसंदे करे छी ना, कोई बात नहीं, टेंशन खुशी खुशी लगबै गेल की लगा लेती तऽ ऐसे कर। ओते तऽ हमरा फर्क नहि है ओकरा, ओनाहिते हमरा टेंशन नहि होइत रहै, बुझलियै? टेंशन होइ छौ ना, ले ले दही हमरा माय के संगे। हाँ, प्यार करै छी हम, ओकरा से शादी कऽ सकै छी आराम से। हाँ कर, वैसे भी तोरा सन के कमीना कुत्ता के पास रहला से ना हमरा घर फायदे छै, है ना? हमरे घर में रह के तू हमरे पीछ पे खंजर मारि। तंगो आबि गेल छलियै अहाँ से। हाँ ठीक छै, जो। तोरा से बात तंग आब हम आबि गेली, घिन लगैया। अहाँके मर्जी से हम करही वाला छलियै। ठीक छै, अच्छा छै जे चोरा के नहि केले, है ना? हमरा सब असलियत सामने आबि गेल और हम अपने से करवा रहल छी। ले आब तऽ भऽ गेलही, आब साउस ने, आब तोहर बहू भेलो ना। ले आ निकल, ले आ। निकलत। निकल, कहाँ नहीं निकलबी? ई जथा ई जमीन हमरा बाप के छी, है ना? और एते अधिकार छै समाज में ना, कानून में कोई बात नहीं। जे हम जो चलू हम हम अकेले एठन जी लेबै, जो। चलू।